हम अपने सबके मिथिला संस्कार चैनल पर स्वागत करै छी, सादर प्रणाम करै छी। हम अपने सबके बाल बसंत के जे छूटल कथा छल ओहिमे के दोसर खंड से अपने सबके सुनबै छी। जहन चलि गेलखिन हँ बाल बसंत, बासुकी नाग लग गेलखिन हँ बियर में, कहलखिन हँ कि माँ गे उ हमरा से नैहर 4 दिन के मंगलखिन हँ, हम आब की करू। बा सब कहलखिन के जे ठीक छै, हमसब मनुष्यक रूप धारण कऽ लै छी। लेकिन बासुकी नाग कहलखिन जे हम नहि मनुष्य के रूप धारण करब, जे मनुष्य हमरा तऽ दुश्मनिये अइ, जे हम मनुष्यक रूप धारण नहि करब, किछु बीत जाओ। कहलखिन कि जे मनुष्य जे एहिठाम एतै तऽ अहाँ केना नहि मनुष्यक धारण करबै, जे अहाँके तऽ देख कऽ ओ डेरा जेथिन। कहलखिन नहि, हम छुप छुप कऽ रहब, कतला डरेथिन, से हम मनुष्यके धारण नहि करब। जहन बाल बसंत कहिए देलखिन हँ तऽ अपन जाथुन विदा कऽ कऽ लबथुन। बाल बसंत गेलखिन हुनका सासुर आ कहलखिन कि गोर लगलखिन हुनका सासके ससुरके भैंसुर सबके, आ कहलखिन कि जे हम सुवासिनीके भाय छियनि बाल और बसंत, जे हमर दुरांग जहन दीदीके दुरांगमन भेलै तखन हमसब जन्मे लेलियै, आवागमन नहि रहल, नहि गेलहुँ नहि एलहुँ, से हमर माय बाप मरि गेल रहए, हम दुइए भाय रहौं, ताहि लऽ कऽ हम बहिन लगमे नहि अबै छलियै, नहि जाइ छलियै, से अपने हमरा बहिनके जाय दिअ। तऽ कहलखिन कि जे जाय दिअ, से हमरा बहिनके 4 दिन लए जरूर जाय दिअ। बहिन जे देखलखिन सुवासिनी जे बाल बसंतके मनुष्यके रूप धारण केने छै आ बड्ड हट करै छै, तऽ बड्ड मोन खुशी भेलनि। की केलखिन, बहिन तैयार तैयार भऽ गेलखिन, सास विदा कऽ देलखिन, बहिन तैयार तैयार भऽ गेलखिन, तीनू गोटा गेलखिन वनमे। वनमे गेलखिन, कनी दूर देखलखिन बड़का टाके धरहर छै आ धरहरमे बड़का टाके मनियार छै नागके। की केलखिन, ओहि धरहर लग गेलखिन, ओहि नागके मनियारमे सब गोटा घुसि गेलखिन। सुवासिनी कहथिन कहाँ लऽ जाइया, देखै छै तऽ अन्दर जाकऽ तऽ कोठा सोफा महल अटारी सब चीज। बासुकिनी जे रहथिन से माय बनि गेलखिन, मायके गोर लगलखिन, माय खोजि खोललखिन, गोसाउनके गोर लगेलखिन आ घरमे रखलखिन, बड़ी भात खीर पूरी सबटा बनेने रहथिन, सबटा हुनका देलखिन खाय लए। सुवासिनी बड्ड खुशी भेली, मायके संगे बड्ड घुलि मिल गेली। किछु दिन जे बीतल तब न बासुकी नाग की करथिन, फोन काढ़ि कऽ आ दियठ बनि कऽ रहथिन आ स्वाति ना बासुकिनी कहलखिन बौआ दीप जरा कऽ दियठ पर धऽ देब। सुवासिनी की करथिन, सब दिन के दीप जरा लेथिन, हुनका दियठ जानथिन बासुकी नाग जे फोन काढ़ि कऽ बैसल रहथिन हुनके कपार पर धऽ देथिन, माथ पर। सुवासिनी के ई नहि बुझाइन जे बासुकी नाग छथिन, सब दिन के धऽ देथिन। बासुकी नाग के सब दिन के कपार जरि जानि, छाल ओदरि जानि, सब दिन के कहथिन सती के बासुकिनी के जे केहन मनुष्य के लेलहुँ, माँ के मना केने छलहुँ हँ तैयो अहाँ लेलहुँ हँ, देखू सब दिन के हमरा कपार जरा दैया। कहलखिन कोनो बात नहि छै, से हम ओकरा डसि लेबै। कहलखिन आहा हा, जकरा संतान बना कऽ लेलहुँ हँ, जकरा बेटी बनेलहुँ हँ, तिनका केना डसि लेबनि। माय तऽ माय होइ छै, चाहे किछु बीत जाओ, मायके परतर केओ नहि संसारमे कऽ सकैया। कहलखिन कोना जरा देबनि, बापके बेटी जखन जन्म लै छै तखने बापके कपार पाकि जाइ छै जे केहन घरमे बियाह हेतै, केहन लोक लऽ जेतै, केहन लोक वेद एकरा भेटतै, से हमरा नहि बुझाइया, तखने ओकर कपार पाकि जाइ छै। तऽ अहाँके पाकि गेल तऽ की भऽ गेल। कहलखिन आब हमरा सहन नहि हैत, से आब हिनका अहाँ विदा कऽ दियौन। कहलखिन ठीक छै, परसू एकरा विदा कऽ देबै। स्वास्थ्य बहुत दिन रहलथि, कनि करीब करीबके 3-4 महीना रहलथि। तखन कहलखिन बासुकी नाग रूप बदलि कऽ गेलखिन, लहठी चूड़ी सिन्दूर बिन्दी साड़ी कपड़ा मर मिठाई गहना गुड़िया जते रहनि नागे रहथिन, गहना गुड़िया के कोन कमी रहनि, सबटा बेटी के दऽ कऽ सब सनेस बाड़ी बना कऽ मायसँ मिल कऽ बड्ड कनै छथिन सुवासिनी। और बासुकिनियो बहुत कनै छथिन, बाल बसंत बड्ड कनै छथिन, मौसा सब बड्ड कनै छथिन। आ बासुकी नाग अपन कातमे अथी पर की कहै छै चक्र मारि कऽ बैसल छथिन। जहन विदा भऽ गेलखिन, विदा होइत रहथिन तऽ माय सिखा देलखिन बेटीके, गे बौआ जहन सासुरमे जेबे आ सुतऽ लगबे तऽ पढ़िए, 3 बेर पढ़िए सुतऽ कालमे, दीप मिझाबऽके कालमे से सुन फकरा पढ़िए, दीप दिफारा जाउ घरा मोती मानर भरू मोरा नाग भरू नागिन भरू पाँचो बहिनी बिसर भरू बाल बसंतन भैया भरू खोना मोना मामा भरू बासुकी राजा बाप भरू बसकाइन रानी माय भरू डारी कोरी मौसी भरू आ सबरी पीसी पढ़ू जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ नमस्ते नमस्ते। से ई 3 बेर पढ़ि लिहा तखन दीप मिझा कऽ तखन सुतिहा। कहलखिन माँ ठीक छै। मायके गोर लगलक, सबके पकड़लक, बाल बसंतन मनुष्यके रूप धऽ कऽ हुनका सासुर पहुँचा एलखिन। जहन सासुर गेलखिन संपत्ति सब देनही रहथिन, सास बड्ड खुश भेलखिन। आ की केलखिन, रातिमे राति जहन भेलनि सुतऽ लगलखिन, दीप मिझाबऽ लगलखिन। बासुकी नाग दीप दीपारा जाउ घरा, मोती मानर भरू मोरा, नाग भरू नागिन भरू, पाँचो बहिनी बिसर भरू, बाल बसंतन भैया भरू, खोना मोना मामा भरू, बासुकी राजा बा भरू, बसकाइन रानी माय भरू, डारी खोरी मौसी भरू, असावरी पीसी पीसी भरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते। पढ़ि लेलखिन, सुति गेलखिन। बासुकी नाग अबनि घुरि घुरि कऽ सब दिन चलि जाथिन, अबथिन घुरि कऽ चलि जाथिन। जहन ई फकरा पढ़थिन सुनथिन तऽ हुनका साहस नहि होइ जहन कटियनि कि बाप रे बाप, ई तऽ सबटा खानदान हमरे खानदानके मनबैया जीवऽके लेल, ओकरा कोना कऽ काटि लियै। सब दिन अबथिन सब दिन घुरि कऽ चलि जाथिन। बासुकिनी जे कहने रहथिन से हुनका कानमे रहनि आ सब दिन ओ रटि कऽ सुतथिन आ रटि कऽ उठथिन। सब दिन कऽ सुनि कऽ बासुकी नाग अबथिन आ लौट कऽ चलि जाथिन। 2 दिन एलखिन, 3 दिन एलखिन, 4 दिन एलखिन। 4 दिन जहन एलखिन तऽ फेर ई फकरा पढ़लखिन, दीप दीपारा जाउ घरा, मोती मानर भरू मोरा, नाग भरू नागिन भरू, पाँचो बहिनी बिसर भरू, बाल बसंतन भैया भरू, कोना मोना मामा भरू, बासुकी राजा बाप भरू, बसकाइन रानी माय भरू, अथी असावरी पीसी भरू, डारी खोरी मौसी भरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते। ई सुनलखिन बासुकी नाग, कहलखिन अहाँ आब एकरा नहि हम डसि सकै छी, हकीकतमे ई बेटी हमर भऽ गेल। की केलखिन, हुनकर सासु बड़ दुख दैत रहथिन, हुनका सासुके डसि लेलखिन आ हुनका दुआरि पर 3 बेर नांगर पटकि देलखिन आ चलि गेलखिन। हुनका घरमे सोने सोवर्ण भऽ गेलनि, कोठा सोफा भऽ गेलनि, अटारी भऽ गेलनि। एम्हर सासुके हुनका डसि लेलखिन। भोर भेल, सब देखलक सासु डसि गेल, सोना आ सर्फी भऽ गेल। सुवासिनीके पुछलखिन अहाँके के देलक? कहलखिन हमर नैहरके लोक देलखिन हँ। आ सुवासिनी रहऽ लगलखिन, हुनका सासु जेहन केलखिन तेहन पेलखिन। सुवासिनी रहऽ लगलखिन सुखपूर्वकसँ। एहि वीडियोमे एतबे अइ। ई 12 दिनके कथा अपने सबके केहन लागल से हमरा जरूर कहब। हमरा चैनलके सब्सक्राइब जरूर करब, बिसरबै नहि यौ। एहि केहन लागल 12 दिनके कथा बाल बसंत के से हमरा जरूर कहब यौ, बिसरब नहि यौ। जय भोला बाबा, जय मिथिला।